हम अर्चना मिश्र अर्शी सभगोटाके प्रणाम करैत छी। हमर कविताक शीर्षक अछि मदद। आइ लागल अछि भीड़। आइ लागल अछि भीड़, गेटल अछि किताब कॉपी, भोरे उठि बैसल छथि अपन आसन पर पोथी पतरा संग। भोरे उठि बैसल छथि अपन आसन पर पोथी पतराक संग, जहाँ शुरू करैत छथि लिखब कि गेट खट-खट उठि जाइत छथि। उठि जाइत छथि, पुनि घुरि अबैत छथि, राखल रेजकी उठा चल जाइत छथि। राखल रेजकी उठा चल जाइत छथि, ओकर बासनमे बा हाथमे दैत ओ चल अबैत छथि फेर स्थान पर। ई क्रम आइ लगभग भरि दिन चलैत छनि। ई क्रम आइ लगभग भरि दिन चलैत छनि, ओ अपने आप पर खौंझाइत, ओह, आइ कहाँ लिखल भेल एक्को आखर। ओह, आइ कहाँ लिखल भेल एक्को आखर। मुदा बहुत गोटेके आइ मदति भेल हेतनि, कियो पाइसँ तँ कियो समांगसँ। कियो पाइसँ तँ कियो समांगसँ, कियो अपन सरस्वतीक भण्डारसँ मदति करैत छथि एक दोसरक। कियो अपन सरस्वतीक भण्डारसँ मदति करैत छथि एक दोसरक। आइ ओ सभ तरहे कऽ रहल छथि मदति। आइ ओ सभ तरहे कऽ रहल छथि मदति। मोन हर्षित छनि, पुलकित छनि रोम-रोम। मोन हर्षित छनि, पुलकित छनि रोम-रोम, रोमांचित छनि सर्वांग शरीर। रोमांचित छनि सर्वांग शरीर। आइ मदति जे कऽ रहल छथि सभ तरहे, कतौ ने कतौ ई पुण्य कऽ रहल छथि। कतौ ने कतौ ई पुण्य कऽ रहल छथि, मुदा खौंझा जाइत छथि अपने पर, मुदा खौंझा जाइत छथि अपने पर। कहाँ लिखि सकलहुँ अपन मनक पाँति। कहाँ लिखि सकलहुँ अपन मनक पाँति, पहिने दोसरेक बेगरता देखलहुँ। ई प्रश्न मनक भाव दर्शबैत चेहरा बिहुँसि जाइत छनि। ई प्रश्न मनक भाव दर्शबैत चेहरा बिहुँसि जाइत छनि, चेहरा बिहुँसि जाइत छनि। धन्यवाद।